आइ काल्हि तऽ हम बतौने छलहुँ ब्राह्मणक उत्पत्ति आओर हुनकर भेद। आइ समाजमे लोक भदवाके विषयमे से बहुत पूछैत रहै छथि, ताहि विषयमे हम किछु जानकारी दऽ रहल छी। ठीक छै। भदवाके संस्कृतमे पंचक कहल जाइत अछि। अच्छा। पंचक माने 5 नक्षत्र, ओहिमे नक्षत्र 27 टा होइत अछि। अच्छा। ओहि नक्षत्रमे 5टा नक्षत्र समूह छैक, तकरा पंचक कहल जाइ छै। अच्छा। ओ नक्षत्र अछि धनिष्ठा, शतभिखा, पूर्व भाद्र, उत्तर भाद्र आ रेवती। एहिमे से लोक सब कहै छथि बहुतो जे शुभ काज नहि होइ छै, नहि, ई हुनका लोकनिक भ्रांति छनि। एहिमे भादवामे सब शुभ काज कयल जाइत छैक। अच्छा। एहिमे त्याज्य छैक की तऽ भादवामे से दक्षिण दिस यात्रा नहि करबाक चाही। अच्छा। दक्षिण दिस यात्रा नहि करबाक चाही। गृह घर जे पहिने फूसक बनैत छल ओकरा छाड़नाइ निषिद्ध छलै। अच्छा, नहि बनाब, छाड़ी नहि। तृण माने घास पात, मतलब खर पात एम्हर आम्हर, एवं लकड़ी काष्ठ, एकर संचय नहि करी। अच्छा, संचय मतलब? माने ओकर, की कहबै ओकरा, माने संचय मतलब ओकरा जमा नहि करी। अच्छा। ओ काटि के नहि आनी, ओकरा खरीद नहि करी, ई सब नहि करी। तृण आ काष्ठ माने घास भेल, खर पतवार, काष्ठ फूल जकरा कहै छियै से। तदुपरांत अछि एहिमे सबसे जे बिछाउन के खरीद बिक्री नहि करी, बहुत बिछान के संग्रह नहि करी। अच्छा। मसहरी जकरा कहै छियै ओकर संग्रह नहि करी। अच्छा। मुदा से सब शब्द करै छथि, मुदा जे नहि करबाक चाही से करै छथि, आ जे करबाक चाही से कहै छथिन जे हम करबे नहि करब। अच्छा। ताहि दुआरे भदवामे ई सब विचार करै छै। तथापि अहूमे छैक ई छैक जे भादवा हमेशा नहि रहै छै, कोनो नक्षत्र हमेशा भदवामे नहि रहै छै। नक्षत्र तऽ रहिते छै, हमेशा भदवा नहि रहै छै। अच्छा। ओहिमे कहल गेल है कि सतभिखा के जे 5 घटी पहिलुका अछि, आ मानि लिअ जे आइ 7 बजे से सतभिखा धनिष्ठा शुरू अछि, शुरू होइत अछि, तऽ ओकर 5 घटी प्रारंभ के त्यागि दियौ। अच्छा, 5 नहि घटी करू, मतलब? कोनो काज नहि करू। 5 घटी के मतलब, घटी मतलब? 2.5 घंटा। अच्छा, 2.5 घंटा। हाँ, काज नहि, कोनो काज नहि करी। तकर बाद अहाँ सब काज कऽ सकै छी। एकेटा काज नहि छै जे दक्षिण दिस यात्रा नहि कऽ सकै छी, बात। आओर सब काज कऽ रहल छी। अच्छा। तकर बाद से पूर्वा जे आ सतभिखा भेल ओकर मध्यमे नहि करबाक छै। मानि लिअ जे 60 दंड के छैक, 24 घंटा छैक ओ, तऽ ओकर बीच जे भेलैक ओहि बीचमे वएह 2.5 घंटा काज नहि करी और सब काज तकर बाद आ पहिने आ बादमे करी। अच्छा। तहिना पूर्व भाद्रमे अछि जे पहिने जहिना धनिष्ठामे पहिलका जे 2.5 घंटा करी तहिना पूर्व भाद्रमे नहि करी, और उत्तर भाद्रमे से अंत 5 घटी 2.5 घंटा त्यागि के आ सब दिन सब काज करी, मुदा रेवती दिन नहि कोनो काज करी। रेवती मतलब रवि? रेवती नक्षत्र होइ। अच्छा, नक्षत्र मने नक्षत्र 27 टा नक्षत्र मे रेवती एकटा नक्षत्र होइ छै, ओहि नक्षत्र दिन नहि काज करी। अच्छा। माने ऊपर जे काज जे सब नहि कहे के कहलहुँ हेँ से नहि करी। ओना शुभ काज सब एहिमे होइत छै। होइ छै। मतलब मोटा मोटी मे ई भेलै भदवा के अंदर मे जे यात्रा नहि करू दक्षिण के तरफ। हाँ, दक्षिण के तरफ यात्रा नहि करबाक चाही। और संगे संगे भेलै जे कोनो तरह के जे हम जे वस्त्र वगैरह किनै छी या गृह निर्माण वस्त्र गृह निर्माण जे करै छी, ताहूमे ईटा तीटा नहि। अच्छा अच्छा, ईट मतलब वगैरह नहि, ओ काष्ठादि जे होइ छैक, खर पात जे होइ छैक ताहि सबके संग्रह नहि करी, घरके छाड़ी नहि, और ओहि सभक से खरीद नहि करी, घरमे आनी नहि, बिछौनके नहि आनी, मसहरी नहि आनी। वस्त्र वगैरह लै छै लोक अपन शरीर के वस्त्र वगैरह नहि, मतलब वस्त्र के मतलब चीज पर कोनो चीज मतलब भदवा में मतलब नहि ली। अच्छा अच्छा, ओकर से भदवा के से मतलब भेल। तऽ भदवा में और लोग जे कहै छै अपन जहाँ से दिल्ली जाइ छी मानि लियौ या कतौ और गेलौ तऽ उत्तर भऽ गेलै तऽ जा सकै छी भदवा। ओ भदवा में जा सकै छी। ओ दिशा होइ छै, ओ दिक्शूल होइ छै। अच्छा, ओ अलग वस्तु छै। अच्छा, ओकरा विषय में काल्हि कहब। ठीक छै, ठीक छै। मतलब एकटा मोटा मोटी भदवा के बारे में ई कहलियै जे भदवा के मतलब भेलै दक्षिण दिशा में यात्रा बिल्कुल नहि करी, आ बाकी ओकर बाद जे ओहिमे 5टा नक्षत्र बतेलियै, ओ नक्षत्र के अंदर में जे 2.5 घंटा नहि करियै, बाकी फेर कऽ सकै छी। चलू तऽ ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद, भदवा के बारे में विशेष जानकारी देलियै। मिलै छी नेक्स्ट वीडियो में फेर किछु नया लऽ कऽ। वगैरह के चर्चा होयत। ठीक छै, ठीक, धन्यवाद।